कविताक शीर्षक अछि परिवर्तन। नारद मुनिक संसर्ग पाबि, नारद मुनिक संसर्ग पाबि डाकू रत्नाकर महर्षि वाल्मीकि बनि महाकाव्य रामायणक रचना करैत अछि। मुदा असंख्य रत्नाकरसँ भरल एहि युगमे, मुदा असंख्य रत्नाकरसँ भरल एहि युगमे नारद स्वयं निहुरल आ नुकायल अछि, रत्नाकरक ज्ञानक गंगामे स्वयं शरणागत भेल नहाइत अछि। तेसर आ अंतिम पाँति अछि, बदलि गेल अछि रामायणक सभटा पात्र। बदलि गेल अछि रामायणक सभटा पात्र, सीताक चरित्र हरण पर आब रामक चरित्र आक्रोशित नहि आलोपित रहैए। सगरो दिस केवल रावणक अट्टहास अवलोकित भेटैए, रावणक अट्टहास अवलोकित भेटैए। धन्यवाद।